सब सामान इने उने क्या के धए देने छै। पप्पा। हाँ की बात छै? आ कतऽ गेल रही नस आबि रहल छी दौड़ल धूपल? हैं चिलर मारा कहीं का हरदम खेलैत रहै छै, पढ़े लिखे के नाम ने आ झूठो बौखैत रहै छै। कतऽ से आबि रहल छी उन्ने? पप्पा एगो हमरा बात पूछनो छै। हैं जब देखी तब तू बाते पूछैत रहै छी, हरदम हमरा से कुछ ने कुछ पूछैत रहै छी। चिलर मारा कहीं का की पूछबी? जल्दी पूछ, टाइम नहीं छै हमरा पास, हम काम करे जेबै। पप्पा ई पॉलिटिक्स की होय छै? भए गेलै ई चिलर मारा पता ने की की कतऽ से सुनि के आबै छै और झूठ मूठ के हमरा से कोनो कोनो सवाल पूछैत रहै छै। आब ई पूछै छै पॉलिटिक्स की होइ छै। देख चिलर मारा, ई पॉलिटिक्स जे छै ने बड़ा टेढ़ी खीर छै, समझली? ई तोरा समझ में नहीं एतो। पप्पा तो अपना तरीका समझेबो ने, हमें समझी जबे। आब ई चिलर मारा के हम की समझिए? अच्छा ठीक छै, तू पॉलिटिक्स समझबी ना, ठीक छै, ध्यान से सुन। देख तोहर मैं घर चलबै छो ने? हाँ चलबै छी। तब तो ओकरा सरकार मान ले। हाँ। और हमें जे कमबै छियो हमरा तू कर्मचारी मान ले। और मान ले बाहर से कोई तोहर घर में काम करे आबै छो। हाँ। ओकरा तू मजदूर मान ले। और तू देश का आम जनता छे की, समझ रहल छी ना? हैं? और अपन तू छोटका भाई के अपन देश का भविष्य मान ले। हाँ। समझली? एकरे कहै छै पॉलिटिक्स। ओ एकरे पॉलिटिक्स कहै छै पप्पा? हाँ पप्पा हमें पॉलिटिक्स सब समझी गेलिए। पप्पा हमें काल रात के खुद हम अपना आँख से देखलिए कर्मचारी मजदूर के साथ में नाइल मटक्का करी रहल रहे, आरू सरकार आराम से सुतलो रहे, आरू आम जनता के कोई चिंता नहीं रहे, आरू देश के भविष्य घलटी घलटी कोने रहे। चिलर मारा तो हमरा मरवा देते घरे में। आरू तो समझे छो, हमरा पॉलिटिक्स ना समझे छिए।